जने ते उ दुनू चोरी हमरा मारलक ना तने ते चाची हम माय के कह देबै ए ते छोड़बै नहि ओकरा माय के ओकरा माय के टिटोरी भऽ जाय ओकरा बहिन के नोचनी के बीमारी धले हमरा मारलक चढ़ के तऽ हम छोड़बै नहि माय गे माय माय गे गे माय की भेलो बेटा रे तोरा के मारल काव गे माय के और के मारला गे गे कोन तो छिया के बेटा बेटी मारला हमर बेटा के के मारला बाबू बताओ त नुनु रे नेनु तोरा के मारल को रे बाज ना तू बाज ना अपन सुपड़िया गाछ नहीं होगा नाम वाला हां वे आम तोरे चले सुपड़िया वाला जलकुमिया होकान आ ओकरा साथे जे लुत्ती रहे ओकर लुत्ती चौरी हां उहे ला कहलिए आ एक तो भी मार लेते आला हमरा मारला आ मारत मारत सुपारी जगह टेटर उगा देला वो दोनों छोड़ी के आते हिम्मत के हमर बेटा के मारल कहिया दोनों के तो मुरी मुचर के चूल्हे में घुसा देबै अखन के बाबू टेटर देखी नहीं एते बड़का उगा देलक एते बड़का बाबू के बाबू हमर बाबू के आलू टोपिया के जगावी तर के आलू जी का उगा देल के टोपिया के तर में चिंता नहीं करना तू चाहे तोहर दादा के कहबै आ तब तोहर दादा जेतौ अब धोची सबके की करते सब देखी ना चल ना तू पहले चल ना तोहर दादा लग चल ना दादा के कहिए चल ना ई नंगर खट्टी धोथिया भैंसी आय खाली खाई है आ खोचुर खोचुर हो गई है आय आ ना डिरियाई है ना भोमियाई है ई कहिया पाल खात से नहीं जाइन दिन राति खाली बैठ कऽ हम बथानीमे एकर मुँह तकैत रहै छी कि एके बेर भोमिएतै तऽ पारा से देखा दितियै आ से धोतिया खाली खायमे लागल रहै है आ खुतुर खुतुर हो गई है खुतुर खुतुर हो गई है आँय आ दोसरके माल साल जे है खाली दूध बमियाबै है आँय आ से हमर माल बाबूजी बाबा रे बौआ की भेलौ रे की भेलौ ए दादा रे की भेलौ जल्दी बाज ना। मारत मारत गगना का टेटर अलगा देलक हमरा मारला कौहा आ, रे के रे के सया दही मारला कहूं तो रे ए गगना बीचे कपार पर टेटर केते टाल गा देलकै बाप रे बाप आय सुआइत हमर पोता कोन है ई बीचे कपार में अलगा देलकै हन टेटर बेटवा डाही के त हम छोड़बै ने के के मारलक हो नाम का ओकर अपन सुपरिया वाला गाछ ने आम के हाँ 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 उहे ओकरे चलिए औ जलकुमिया चौरी औ लुत्ती चौरी दुनू एला आ तोरे लगले उहे ला हम कहलिए त हमरा टेटर देखत में कना लगा देला देखियो अपने गाछ में आम ई मजाल ओकरा हम्म? जे हमरे गाछ या हमरे पोता के मारलक हन आय आ ओकरा तम ओतबे ने बाबा पेड़ पकड़ के से घिसला घिसला के मारे चल हमरा बाप रे त पोनो चछा गेल हो तब रे ओ देखो हमरा आय पाइट रे गेले पेड़। बाप, आय ई पूरा छिल देने है जाइथिन ना जाइथिन ना गाछी में चल चल ना हम छोड़बै नहीं चल जे ना। होतै से पोता के लका हमरा छोड़तै नहीं पोता के मारलक हन हाँ। बचिया के बेटी कनिया हाँ बाबूजी मुंह की तकै छी रे कैस के फाड़ा बान्हू आ यहाँ बनि जाओ झांसी के रानी आ हम बनि जाइ छी महाराणा प्रताप हाँ गांव के टिन्ही टोला के सतघरिया से मैंने सुनी कहानी थी गांव के टिन्ही टोला के सतघरिया से मैंने सुनी कहानी थी खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी टुरु टुरु झांसी रानी बन जाओ हाँ, चलो टुरु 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 चलो टुरु टुरु सैन्या डाही के, ओकरा तऽ हम जेहन तोहन कऽ देबै हट गे फुटबो नहि करै छै पर नानी ऐ, नहीं फुटला ए कहाँ फुटै छौ नहीं फुटला गे फुटबे नहि करै छौ तू फोड़ तऽ दम लगा के फोड़ एमे फोड़ हाँ हाँ फुट फुटि गेलो गेलै। गे माय गे माय कते नीक आम छै गे ए जीव त पानी आबै हाँ। छै। जो ह हाँ। अपन पुरखा के गेल ह कहै ले दादा के मम्मी के बोला के आनबे मार खियाबे ओकर से कम छै गे वो अपन दादा के बोलाओ या परदादा के बोलाओ की उखाड़ लेते हमर कलेक्टर है की मार देता जे हमरा पोता के मारलक है। ओए, नीचे उतर, नीचे उतर। की है? की बुझा गया? की बुझाइ हौ? आम तोड़ लेबो हमरे बेटा के मारे छ हमरे गाछ में आम तोड़ मार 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 जड़ी के पहले की बुझाइ हौ? क्या भुतिया? की बुझा गया? हमरा पोता के मारलक। हमरा पोता के? क्या की बुझाउ तोरा गे? हम तोरा छोड़ देबो हमरा पोता के तू मारले हां हां मार बा सुते सुते के तोरा तो हम जे है ऐसी के तैसी जे हटौ से भ जेतौ हाँ? कोना बापा कटनी हमरा पोता के मारले आ चूल्ही में मुरी झाड़ा के बौगे भुज भुज खाबौ भुज भुज खाबौ और मरुआ के रोटी संगे खाबौ गे भुज भुज खाबौ ये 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 निराशी मार ने मार चलो ये चले हमरा मारे जा माला बाबा माला ना तू माला माला चल बाप रे। गे कोना बापा कटनी हमरा पोता के मारले चूल्ही में मुरी झाड़ के बऊ गे भुज भुज खेबऊ भुज भुज खेबऊ बुझ बुझ के हम तोरा खेबो रे मरुआ के रोटी संगे खेबऊ गे भुज भुज माला खेबऊ माला तू मरुआ के माला बाबा ये यो चले हमरा माल यो चले माल जा क्या फसिया क्या निराशी क्या हमरा बेटा के मार ले तोरा तो तोरा तो छोड़ ये बस वो बुढ़वा गे जन पिट्टा उड़ा आई बाप रे ये कनिया ये सब लगे ये की में लगे ये ये गमे गे चली गए चली दांत काट लेते चली दांत काट लेते गे चली गए गे चली अरे बाबा रुक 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 ना रुक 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 धोचिया के बेटी धोचिया के बेटी सब उनका बाबा के देखी नहीं बाबूजी के कथी बाबा के की बगले के बाबा हो बाबा की बेला हो क्या सैया दाई का बेटी बाबा, बाबा बउआ रे की केलका की केलका रे ई पोनाठी पर ई पोनाठी पर हाथ लेलक दांत के उ चली जल जल कुमिया चली चल कुमिया छौरी बाप रे बाप हो दादा हो दादा की भेलै हो तोला पता है वो छोली के की काटने चले कथी की काटने नेंगल छट्टा वाला कुत्ता काटने चले के माय बाप रे हो सटका वाला कुत्ता काटने छलै हो हो अब बाबूजी के बिख लग जेतै ओ बिख तो लगे जेते अब तो बाबा के एक हक हाथ के छुइया पलते ढोली में बलका बलका छुइया भोक देते ढोली में हाय सुइया पड़ते हमरा बड़का बड़का ओ ओ ढोरी में बाप रे बाप आइ आइ तक हमरा जाड़ बोखार जे लागल तऽ एको गो सुइया नहि लेली आइ आ टैबलेटे पर हम काम चलबै छली लेकिन हमरा आइ तीन तीन गो सुइया पड़त ओ कुत्ता के बिखवाला बाप रे अरे हम केना जियब रे बाप आ एते मत के छुइया लो एते मत के एते मत सरबा पहिले किया नहि कहला तू रे जे छौरी के कुत्ता कटने छलै हम की जाने के लिए ते तो हम ओकरा से भाग गेलिए ना ते तल फुला देलकै लेकिन ओकरा देह में नहीं भिड़लिए हम बुझियौ अपने तू होशियार भऽ गेला आ हमरा हुला देला खेती में आँय बुझियौ सरबा पता रहते ई बात तऽ हम नहि अयती ई दतकटिया छौरी से फरियाबे ला कनिया हाँ बाबूजी आब हमरा जे है जल्दी से भिंडी लऽ चलू आ हमरा जल्दी से इलाज कराउ बाबूजी चिंता नहीं करथिन झाड़ फूक से ठीक भेलन तो भेलै नहीं तो 9 गो सुइया ढोरी में पड़बे करते ठीक भऽ जेथिन 9 गो सुइया ढोरी में पड़तै।